हेलो फ्रेंड नमस्कार, हम गीतकार इंद्रदीप अहाँ सबके स्वागत कर रहल छी यूट्यूब चैनल पर। और आइके दिन अहाँ सबके बीच हम लऽ कऽ आबि गेल छी एकटा मैथिलीमे सुन्दर सन गीत अछि और बहुत बढ़िआँ गीत छै। सैड सॉन्ग, एकदम बेवफाई, एकदम दिलसँ गाबैवला सॉन्ग अछि। और अभी गाना बजानाके माहौल चलि रहल छै तऽ बीचमे सैड सॉन्ग भी जरूरी छै। और अहाँ सब ई गीत गायल करू, सैड सॉन्ग बहुत अच्छा गीत छै। और ई मुखड़ा देने छी, फूल केओ के चाही तऽ सम्पर्क कऽ सकै छी। और ई गीतके अहाँके म्यूजिक बता दी, हिंदी म्यूजिक अछि। तू नींदों की रानी और मैं प्यार के सपना वाला म्यूजिक अछि। और अहाँ सबके मुखड़ा सुनाबै छी, देखिए इस तरह का मुखड़ा है। तोरा बियाह हमें बाजा जो बस धमक छै गे, तोरा बियाह हमें डीजे जो बस धमक छै गे, तोरा जे देलही दिलवा फेर से धड़कै छै गे। हाँ, बिजली जे न करे जा हमर तरकै छै गे, बिजली जे न करे जा हमर तरकै छै गे, तोरा जे देलही दिलवा फेर से धड़कै छै गे। हाँ, तोरा बियाह हमें बाजा जब से धमकै छै गे, तोरा बियाह हमें डीजे जब से धमकै छै गे, तोरा जे देलही दिलवा फेर से धड़कै छै गे। अगर अहाँ सबके अच्छा लागत तऽ जरूर एकटा लाइक करब, शेयर करब, कमेंट करब। और कोनो भी तरह गीत लिखाबैके लेल अहाँ सब सम्पर्क कऽ सकै छी, एहि नम्बर पर सम्पर्क करू, गाना मिल जेतै। और ई गीत केओ चाही तऽ सम्पर्क कऽ सकै छी। ई मुखड़ा अछि, फूल चाही तऽ सम्पर्क कऽ सकै छी।